हम बैठलियै। काम काज भोरे से करते करते परेशान छी हम। अंगना घर केली, चूल्हा चौका केली, बर्तन मजली, आब खाना बना रहल छी। लेकिन खाना बना रहल छी आ हमरा गुटखा खायके मन लसुर फुसुर कर रहल है। जब तक नहीं खाइ छी तऽ हमरा मन से नहि जा बुझ। ओह, गुटको कखने खत्म हो के चले, बिसरि गेलियै। बुझ तऽ केकरो 5 रुपया दऽ कऽ हम मंगा लीती। जब तक नहीं खाइ छी तब तक हमरा नहीं नीक लगैत रहैया। हमर में हुक्का पिए छलै आ हमर बाबू बीड़ी, आ हमरा गुटखा खायके आदत लागि गेल। नैहरे से आदत है हमरा। चोरा चोरा के, चोरा चोरा के नैहरे में खाइ छलियै ने। बकरी चरबऽ जाइ छलियै तऽ, भैंस चरबऽ जाइ छलियै तऽ नैहरे में चोरा चोरा के खाइ छलियै। से आदत कहूँ जे एक बेर लागि जाइ है शौक से छूटे जल्दी थोड़ी ने है। कतबो हमर बुढ़वा बुढ़िया देखै आ बात कहै तऽ चोरा चोरा के खाइए लै छियै, कियाकि रहले नहि जाइ है। नीकसँ बसिया भात भूजि देलियै, एकरा खा लेबै। होतै तऽ कनि नहि तऽ फेका जेतै बेकारमे भात। अखनी भूख हमरा लागि जायत तऽ कथी खायब? आइ खाना बनेबै, अभी टाइम है। अभी तऽ धाने चढ़ेलियै, दालि भात चढ़ा देलियै, भात भुजि लेलियै। आ तरकारी कथी करबै? कथीके तरकारी हम करियै? ओतबेमे होतै? आँय, बुढ़बा खाइ चारि छिट्टा, ओतबेमे होतै? की के तरकारी हम बनाउ? की के तरकारी बनाउ एक नंबर के? आइ बुढ़बा बुढ़िया करत कहतै कि हाँ कन्या, ई चीज बना लिअ, ओ चीज बना लिअ, कहि कऽ जे चलि जा, जे हमरो आसान रहत, से नहि होइ छै। बजर खसै बुढ़बा बुढ़िया के मन तऽ करत कखनो कखनो दुनू के थकुच तू ओहन करनी रहै है से। कनिया। से के अथी पर छोड़ि दै छी। कनिया। के अहाँ बाबूजी? खाना नहि बनलै? नहि बाबूजी, बस बनाइ रहल छियै। हे लिअ सब्जी। सजमनि बनाबियै तऽ? हँ। सजमनि बना दिया। नाश्तो सब नहि बनलक है? कहाँ कुछो बनेलियै हन, नाश्ता नहि बनेलियै। भुजला भात छै, अखन खाना चढ़ेबे केलियै यऽ। उठबे करै छी 8 बजे तऽ उठबे करै छी। हे। सबेरे उठै के तब आदत नहि यऽ। कथी आदत? कथी आदत? आय, भोर से जे उठै छियै, खटा लगै छी हम नौरीन जी का। एक बेर राति में जाके सुतै छी। आय, दिन भर में एको बेर हम आराम नहि करै छियै। बात करै छियै तऽ 8 बजे उठै छियै। हम बात करै कनि छियै? कहियो कहियो लेट भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? सब दिन हम देख, अहाँके सब दिन हम देख रहल छियै, लेट भऽ रहल छै। सब दिन भरि राति मोबाइल के अथी करैत रहै छियै, से बुझै छियै? ओ सीरियल देखले बिना हमरा नींदो नहीं अबै है ना। आय, सात सात गो सीरियल देखै छियै तऽ केना नींद एतै सीरियल देखने बिना? जब खाना पीना हमर छूट सकै, लेकिन ओ सीरियल जे हँ कहतै हँ हँ से सीरियल नहि छूटतै। ओ बड़ ज्ञानी चीज छियै ने, आ खाना बड़ खराब छै। छैहे ज्ञानी चीज से। साउस के केना के थकुचबै से वएह हम सीखै छियै। ससुर के केना बात करबै से वएह हम सीखै इएह छियै। सब सिखबै, खराबे चीज। सिखबै नहि। नीक चीज छोड़े सिखबै। बस यहाँ हमरा दैया खाइ ला बस। आरती करला सेहो सिखलियै। अगर हिनका ज्यादा भूख लागल छै तऽ लौ खा लो। बस यहाँ। खा लो। एहन न देखलू बज के एको गो कन्या के गाँव घर में केहन बजे फर्स्ट क्लास सवेरे उठै छलै आ सवेरे सब किछु होइ छै। भूख लागल छै तऽ लौ बैठो, खा लो। कते टाइम होइ छै सेहो देखै छियै? क्या बजे? कए बजे छै? 11 तऽ बजे है ना। कते समय भऽ गेल, अखन तक नाश्ता नहि भेलै। लेथुन ना, खा लेथुन ना। हम नहि खेबी। बस यहाँ सब केहन महकै छै, बाप रे बाप, कते महकै छै ने। महकै छै नै? बस। हिनका बड्ड महकै छन। अगर एतबे महकै छै तऽ जाके बुढ़िया के किया नहि कहै छथिन कि हमरा ताजा ताजा बना कऽ दे? आँय, से तऽ बुढ़िया के घुन लागि गेलै देह में। तऽ अहाँके हम बेटाके शादी के लिए हाँ। सुखिया सुखे दुआरे ने। हम छी अपन सियाल, सबके नौरिन बनि नहि हाँ, रहै। हाँ, अहाँ बड काबिल, हम पूरा बुड़बक हैं। नहीं खाए के छै तऽ नहीं खाओ, इहो नहीं मिलते, नहीं मिलते इहो नहीं। नहीं देबै तुलसी अपना दुआरे लौ, नहीं देबै खाइ ला, नहीं देबै खाइ ला। की करतै? की करतै? करतै? हाँ, की करतै? सीधे के घर से निकालि सकै छी। हमरा अहाँके तऽ हम अपन सिया पर में छियै, बुढ़वा पर में नहीं। हमर सिया हमर हमरा बेटा घर में की रखने। कह देत? बुढ़वा हमरा हैंड में रहत कि अहाँके हैंड में रहत? ओ ओ करै से छी। पता नहीं चलै छै हिनका कि केकरा अथी में बेटा है हिनकर। ककरो बात के बह जेतै, नमारि देबै तऽ तारि देबै। न मारि देथिन हमरा से एक के बार बात तऽ अगर करू। दुनू प्राणी मिलकर दुनू प्राणी हिनका तऽ छोड़ि देबै हम। ए से तऽ बेटा सातो जिंदगी में नहीं हैत छुदर। बाप रे बाप। गे दाइ, गे दाइ, गे क देख, देखा कथी फेकलकै हन। आइ कथी फेकलकै? देखा तऽ आइ मुँहे में लागि जेतै हमरा। गे, गे धोचिया के बेटी, गे कथी ले फेकने छी ई सामान सबके? कहाँ फेकिए? कथी ले हिनकर फेकने बुढ़वा छी? किया हमरा पीट लहराबै छल? किया किया लहराबै पीट छल? लहरा? हम तऽ एकरा सजबै लऽ कपारे फोड़ि दू से गे देह मन करे हा। गे निमझानी, गे धोचिया, आइ तू हमरा सैं के मारबे? हमरा सैं के मारबे गे? गे डकिनिया, गे राक्षस, गे डैनिया, मन तऽ करे से बुढ़वा के छोड़ कऽ पहिले तोरे कपार हे, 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 तोरे कपार फोड़ि दू। देखै छी बुढ़बा देखै छी मोर तऽ मारि देबै हम हमरा मारत बजरे खसा देब हम हमरा कहाँ न मारे अब कथी कमाइल खाइ छी केकरो से कमाइल खाइ छी हम हमरा मारत चल तकर दुनू के ससारि के पसारि के हे बुढ़बा हम देब। हाँ। कथी के हल्ला होइ छलै अंगना हम एलियै बेटा खाना दऽ पुछलियै खाना बनलै कहै छै नहि बनलै नहि बनलै हाँ आब फेर हम केना बना के हाय! देतै हाय, आठ ये तो बजे। 9 बजे उठतौ 8 बजे उठतौ 10 बजे उठतौ तऽ खाना बनेतौ आ भरि राति मोबाइल देखैत अछि सबेर सकाल लोक के बेटी पुतोह उठै है कन काम धंधा करै है आ एकरा तऽ देखक ने ममर खा तेज केने रहै है एनटा ममर खा तेज केने रहै सुततै नहि सुततै नहि हिनका के छाती फटे छन किए छाती फटे छन आ ओतबे नहि हाँ बुझली खाना में लेट तऽ भात छलिए भुजने से देली हिनका साई के खाइ ले तऽ कहे हम नहि खेबै बस या मह कहे बड मुँह चिकन साई के दत न बना कऽ खाइ ले दत बना कऽ गे गे हमरे स्या के करल धरल राखल छौ अजमारल छौ आ तकर बाद तू टटका बना बना के बे हमरा स्या के देबे ओतबे तोरा छाती फटे हो ना तऽ बेटा नहि जन्मबितियै कैला जन्मौले बेटा कैला जन्मौले बेटा कैला अइलियो हम तोरा घर में आँय गे बुढ़िया हम बुढ़ौती जे चाहती करै हौ आ सोचती हौ जे एहन निमझानी नट्टिन पुतहु हैत हमरा अरे बाप रे बाप। तहन तऽ हम नहि एहन से बियाह करब चुप रह चुप रह तोहर अगर बस बुढ़िया की बिगाड़ी है ठुनका ठोर फोड़ देबन फोड़ देबन ठोर हम ठुनका सँ इएह लाठी से मन होइया कपार पर बजाय ये हेबे करतै सीधा बजाय तोरा दिए। तोरा दुनू के जब बस चलो ना तोरा दुनू के बस जे चलो तखन तो बुढ़ारियो में जन्मा लेबे जन्मा लेबे बुढ़ारियो में किया की बाह बा हमरा त एते लाज होइत रहै ह रात के हम घर से ना निकलैत रहै छी दुनू प्राणी ये वो लड़ के सुति जाइ ह वो लड़ के सुति रहै बेसरवा बेसर में निर्लज निर्लज जी जे सुतबै नहि सुतबै नहि गे आँय तू जे से जरे सुतै छै तऽ हम कुछ कहै लए तऽ हम जर जुआन छी हिनका जकाँ बूढ़ेर नहि आँय गे एखन तो उमर भऽ गेलै चचरी पर जाके कचरी खाइ के एखन तो हमरा बुढ़बा ताजा ताजा कचरी खिबैया आँय आ तू बात करै छै गे तनिको लाज नहि होइ बेशर्मी के गए गए गरम गरम हमरा कचरी खिबैया बढ़िया से तऽ हम खाउ नहि खो ना खो ना चचरी पर जइहे तहिया तक खइहे खो खो ना तऽ तोरा कथा छाती खेबे करतै अहाँके क्या पेट जरै छै छाती फाटे हौ मजा बुढ़ारी तक मजा मारैत रह बुढ़ारी तक ये देखै छ केना डाँरो हमरा कथी ना होता कथी होता बाप रे बाप हट घड़ी घर में लड़ाई झगड़ा करते रहे अहाँ दुनू के मिल के डनिया में जहाँ सनक गेल है ये बुढ़वा बाप की की बात जे छै दाइ जे दाइ देखी देखी की बाजि बुढ़बा रहल छै? बुढ़बा देखै छी ना हमरा डनिया कहै हौ आ दोसर के की कहतै घरक आदमी कहै छै तऽ दोसर की हाँ बुझै हाँ छी? डनिया के डनिया नहीं कहता तो कथी की कहता जाइ छै? कथी कहता हैं? बड़ गांव के तो लोग कहे डनिया हाँ, हाँ। डनिया है रे रे भाई रे अब हो गया रे चुनकी वाला रे लकवा धरौ ना आय रे डाइन रहती तो सबसे पहले तोरे दुनू श्याम के चिबा देती सबसे पहले तोरे चिबा के खै तो घरी हाँ, दुनू हाँ। लाठी घुसार के तऽ मारि देबै कान दुनू श्याम होके चिबा देतै छाती के बाती तऽ तोड़ि देबै दुनू प्राणी मिल के हाँ ओ ई नहीं- सब के मन बरला दुनू के ओ नहीं मारे तो- किया नहीं छी घर में रहै छी त मारू बढ़िया से सीधा मार बना कपारे फाड़ देब हम देखला बाबू ये कहने बाबू, छियै टुनकी कथी ला झगड़ा भेलै हो कथी ला भेलै खाना द्वारा भेलै या ना की भेलै हमरा की कहे बुढ़बा से हमरा की टाइम भेल? टेबुल से खाना बना के नहीं दै है बुझी त आय बोलू 9 बजे तक सुतै है से हमरा कहे कहे दै है आय ए, तोरा तऽ के नून तेल पढ़ा के खिया देने छौ तू हाँ ओकरे हाथ में नून तेल परा के खिया देना ओकरा करे बात छै। न मानबी अब भोगिया के खियाइए देने है जे दोसर जे के पटिया कहै छी। पड़बै है बहुत से से करै है कर केहन बात तू करे से से करै है छ केहन बात करे छी जानी के बेटी तऽ हमरा बेटा के मती हमर मारले माय के गार नहीं पड़ सकै छै गार नहीं पड़ सकै छै गे बुढ़िया नहीं दो बना के तोरा नहीं नहीं हाइट कर दे हाइट दे ए बाबू ए सुना इधर कथी सुन जा कथी सुन जा इधर सुना बाबू हो हमरा कनिया के बात नहीं कहा बाबू हो हमरा कनिया के बात नहीं कहा बड़का जे जे कहता से से करहा जे जे कहता से से करहा त गर्दन पकड़ क टाइप देब त गर्दन पकड़ क टाइप देब एके सच में मारा त कपार फाड़ देबे एके कपार सच में फाड़े छै कोई ना बचेतो आ ओते तऽ ओते आइ तऽ हम आइ तऽ तक देखली खाना पीना बना कर के हमर सास ससुर है लेकिन हमरा पता नहीं नहीं हमरा सब कुछ हाँ। कहना अब खाना पीना बना कर नहीं देबै। बंद जो ये जो नहीं दे गए जो भीख मांगिया ये नहीं दिए जब तक हमरा शरीर में प्राण रहते ना तब तक हाँ। हम नहीं तोरा सबके पमोजी में रहबो जो ना तब तक नहीं रहबो तोरा सबके पमोजी में हम दुनू श्याम अपने बना के क्या बतानी पर तो जा जो रह जा और धोइलो से चिकन दुनू डनिया बा डनिया में मुंह देखावा नहीं हाँ। एते ओ भाई देखावा नहीं एते ये डनिया ए, रे जा ना, चिबा जा, गेल जा, रही जा ना। चिबा गेल रही थियो हमरा चीज ए, दांत नची के तो बुढ़ो, फाड़ देबो चिबा गेल रही थियो हमरा ला बात बुढ़बा। करू, चलो ये तोरा हम कहै छौ ने 20 बेर आँय ओन पुतौ पुतोह के तू किया कुछ मुँह लगा लै छै? कथी लए मुँह लगा लै छै? ओहन जब बुझै छियै है तऽ कथी लए मुँह लगा लै छै? तऽ गलती करते तऽ हमरे मुँह लगै जाय, ओकरा अथी करियै। कथी करबी? आरती उतारियै। देखै छी बेटो जे रहितो अपना पक्षमे तऽ बेटो बजतो ने बहू पर, कहिते ने से तू हमरा माय बापके किया एना कहै छै। ओकरा तऽ नून तेल पर हाथ देने खिया देने छी, तें नहि बाजै छै, ओकरे हैंडमे छै। की करबी, चल अपना सब दुनू प्राणी बथानिएमे रहब, ओतहि करब धरब आ ओतहि खायब आ ओतहि अपन रहब, बुझले? हँ, आब ओतहि रहब बथानी। नहि आबैके है यही अङ्गना। की यौ सब्सक्राइबर बाबू, झूठ कहै छियै? आँय, अहेँ सब कहियौ तऽ बेटा पुतोहु एना हमरा सबके करतै, एना करतै यौ? आइयो कोन चीजके दुख देलियै, कोन चीजके दुख देलियै? कए गोरा हइ, नहि दर नहि दियादिनी नहि। आँय, एगो साउस ससुर, सासु ससुरके कऽ धऽ के देतै, ताहिमे कऽ दऽ के देतै, ओहि लए घरप रहबै? आँय, आब अहेँ सब कहियौ तऽ एते अरैजके ककरा लए रखलियै? इएह बेटा पुतोहु लए कि आगे जाके हमरा सुख हैत, हमरा बेटा पुतोहुके सुख करत अपन। आ से देखियौ, से देखलियै केना नटिन पुतोहु हमरा दुनू श्याम बहूके केना लुलकारि देलक। आँय, आब करै धरै लए कहलकै, ताहि खातिर कते बात कहलकै हमरा श्यामके। आब अहेँ सब कहियौ तऽ एना करबाक चाही यौ? जते माता पिताके खुश कऽ के राखबै ओते आगे बढ़बै अहाँ सब। आ माता पिताके एना कल्पेबै तऽ कल्पना पड़ि जायत कि नहि? माता पितावला कल्पना पड़ि जायत कि नहि? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर बेटा पुतहु केलक हन। माता पिताके सेवा करू, तभिए आगे बढ़ब, तभिए घरमे 2 रुपैआके आमदनी आयत, तरक्की करब। एना जे कल्पेबै तऽ कल्पना पड़ि जायत अहूँ सबके। माता पितावला कल्पना बहुत खराब होइ छै, तऽ एहन गलती कखनो नहि करब अहाँ सब।